Welcome back to my निसागर। निसागरमे अहाँ सबके स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै, हमहूँ ठीक छी। तऽ आइ छी सैटरडे, शनि। तऽ आइ पतिदेव छतमे पानि पटा रहल छथिन। तऽ आइ छत ढलाला अहाँके 15 दिन भऽ गेल आ पानि देला 12 दिन भेल। तऽ पानि एखन छतमे धऽ कऽ छोड़ने छथिन। तऽ आइ पानि पटा रहल छथिन। पानि किछु कम भऽ गेलैए। तऽ देखाबै छी अहाँके छत पर जाकऽ जे केना छै छतके। तऽ हमरा वीडियोमे कंटिन्यू रहू। पानि भरि के छोड़ि देबै। एगो सीढ़ी अइ कतऽ, एगो सीढ़ी अइ कतऽ। पानि रह देबै आब। पानि, हाँ, पानि कए दिन रह देबै आब? 16-17 दिन छतमे रहने छै। तऽ आइ कए दिन? 12 दिन तऽ भेलै। 14 से 28 दिन तक छै, मिनिमम 14 दिन। 14 दिन, आइ 12 दिन भेलै। टाइम पूछे तू अपने तो दो पथा लगे। स्पेशलमे मटन आबि तऽ देखै छियै, मटनके दूध एखन रेडी कऽ लेने छी। आओर एम्हर चूल्हामे तेल दऽ देने छी गरम होइमे, चूल्हामे बना रहल छी मटन रहत सैटरडे स्पेशल। एहिमे हम तेजपत्ता, जीरा, दालचीनी आ इलायची एगो देने छी फोरनमे। आइ हवो बहुत बहि रहल यऽ। आइ हवा बहुत बहि रहल छै एम्हर। एम्हरका मौसम आइ बहुत बाहरमे। आइ कसके छुट्टी यऽ तऽ एकदम मोबाइलमे भरती छै। नहि रे, क्या रुसल छी अहाँ बाबू? क्या रुसल छी? ई देखै छियै, ई रुसल छै। नहि, आ एम्हर हम सब मसाला पीस के रेडी कऽ लेने छी। जीरा, लहसुन, धनिया, सब धनियाके बुकनियो हम एहिमे दऽ कऽ पीस के रेडी केने छी। गरम मसाला सब सब चीज दऽ कऽ फोरन पाकि गेल तऽ प्याज रखै छी। आधा किलो माछ यऽ। प्याजके कनि हल्का गुलाबी कलर कऽ कऽ तकर बाद मटन मिला देबै। हल्का मोटे कटने छी प्याज। प्याजके गुलाबी रंग कऽ कऽ, बेसी लाल नहि करऽके छै, हल्का हल्का दऽ चुकल छी। तऽ ओकरा कनि फ्राइ करै छी प्याज कनि। देख सकै छियै, मटन बनि के रेडी है। तऽ हम बौआ सबके खाय ला दै छी। हम बौआ सब बैस कऽ खा रहल छी। खा खा कऽ। तऽ आइ फादर्स डे सेहो यऽ, बौआके मुँह खेने दिन। तऽ आइ हमर तऽ विराटनगर नहि जा सकली। हमर बहिन सब, मझली बहिन हमर गेल यऽ, ओ तऽ विराटेनगरमे रहै छै। तऽ आइ घर पर गेल छै, हम नहि गेलियै। तऽ पप्पाके हम वीडियो कॉलमे गप करबै, सेहो देखब। आ हमर बौआ सब, हम तऽ नहि गेली, हमर बौआ सब फादर्स डे में अपन पप्पाके लागी किछु किनतै गिफ्ट देबऽके लागी। तऽ हम जा रहल छी अखन बाजारमे लेबऽ लागी। तऽ पप्पा ला कतहु किनबी? आ आइ कथी छियै से? Fathers day. ओ तऽ आइ फादर्स डे छै, ताहि दुआरे अपन पप्पाके गिफ्ट देतै किछु ने। तऽ हम आ हमर बड़का बौआ जा रहल छी ने। चलू तऽ देखाबै छी की लऽ कऽ अबै छी एकर पप्पा लागी। नहि, वीडियोमे कंटिन्यू रहू। छोटका बौआके घड़ी छोड़ि देने छी। तऽ हमसब रौदेमे निकलि गेल छी। एहिमे टेम्पुओ नहि भेटलै। देख सकै छी, बहुत ज्यादा रोड छै। बड़ी रौद है। गरम लगै छौ? की तऽ हमसब जा रहल छी आगू जाके कैंपसके गेट लग टेम्पू मिलत तऽ पैरे जाय पड़त। तऽ फाइनली हमरा सबके टेम्पू मिल गेल, तऽ हम दुनू बैस रहल छी टेम्पूमे, दुनू माय बेटा हमसब जा रहल छी बाजार। तऽ देख सकै छी आइ रौदा कतेक कड़ा छलै, कनि दूर चललाके बाद हमरा सबके टेम्पू मिलल, कियाकि कैंपसके गेट लग रहै छै। तऽ फाइनली हम पहुँच गेली जनक चौक। जनक चौक जनक जीके मन्दिर छै, ताहि दुआरे ई जनक चौक कहै छै। तऽ हम बाजारमे पहुँच गेल छी जनक चौक लग। तऽ हम जा रहल छी, आबि गेली घड़ीके दोकान। तऽ देखि लेली हम पत्तेवला लऽ लेने छी। आब केहन घड़ी लेने छी से हम वीडियोमे देखा। तऽ बहुत गर्मी छल, तऽ बौआ गन्नाके जूस पियै लए मानि करै छल, तऽ बड़ा ठण्डा गन्नाके जूस पियै, गर्मी बहुत छल। तऽ ओकर बाद पीलाके बाद हम कहली जे मिठाइ लऽ लै छी। तऽ बौआ हमर मिठाइ लेलक। तऽ मिठाइ लऽ लेलाके बाद हम आ बौआ अयली पानीपूरी खाइ लागी, कियाकि बाजारमे तऽ पानीपूरी। तऽ फाइनली हम घर पहुँच गेली। तऽ पहुँच गेलाके बाद पतिदेवके फोन केने छल, तऽ पतिदेव नहि आयल छलखिन, कहलखिन आधा घंटाके बाद आयब। तऽ देखै छियै आइ फादर्स डे छै, तऽ हम विराटनगर नहि जा सकली, हम अपन पप्पा लग। तऽ पप्पाके लागि हम अपन पप्पो ला गिफ्ट लेने छी। तऽ हमर गिफ्ट पप्पावला जे हम ऑर्डर देने छली, तऽ से अखन नहि आयल छलै, तऽ ओ नेक्स्ट वाला ब्लॉगमे हम ओ देखायब। अखन हम नहि लायल छल, तऽ पतिदेव लऽ कऽ अयथिन बादमे। तऽ अखन तऽ ताहि दुआरे हमर बहिन जे यऽ ने, मेझली बहिन, छोटकी बहिन सब, ओहो सब पप्पा लागी कयने छलै किछो। तऽ हमर मेझली बहिन केक सब लऽ कऽ आयल छलै कटाबऽके लागी, तऽ ओ केक लऽ कऽ आयल छल। तऽ हम कहने छली जे देखै छियै घड़ी जे लेने छी, तऽ केहन यऽ? तऽ ई तऽ पतिदेव अयलाके बाद ओपन करथिन तऽ देखायब। तऽ आओर हमर बहिन जे मनेने यऽ ओतऽ पप्पा सङ्गे फादर्स डेमे पप्पाके, तऽ ओ वीडियो कनि बनेने छै। तऽ हम कहने छी जे बहिनके जे ओ क्लिप्स पठा देबऽ लए। आयल छथिन तऽ बौआ अपन थारी तैयार कर रहलै पप्पाके देखल, तऽ बाहरमे छथिन बैसल। तऽ अहाँ सबके देखबै छी कर रहलै पप्पाके लागि। नहि रे, कथी कर रहल छी? ओतऽ बारी ई पप्पाके गिफ्ट पकड़ि लेनी है। चल ने, लऽ कऽ चल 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 पप्पा लग चल, पप्पा लग अखन। हात समाउँदै ताते ताते हिँड्न सिकायो, आफ्नो पराईको हो भनी चिन्न सिकायो, आफ्ना खुसी बेची बेची मेरो खुसी किन्यो, जता जता मेरा पाइला उतै उतै हिँड्यो बाबा, जता जता मेरा पाइला उतै उतै हिँड्यो। मेरो बाबा सुपरम्यान, मेरो बाबा जिउजन, मेरो बाबा भगवान। मन पड़ल यौ, ठीक लगैया? तोरा अपना केना निकलल? आगे मन पड़ल? हाँ, मन पड़ल। हम तऽ कहले हम पढ़बै, हमरा पढ़ैके है, हमरा बहुत कमाइ नीक है। लगै छै। दिल का कोई टुकड़ा कभी दिल से जुदा होता नहीं। अपना कोई जैसा भी हो, अपना है वो, दूजा नहीं। यही वो मिलन है जो सचमुच है दिल का करार, क्या कहना। खिले खिले चेहरों से घर है मेरा गुल गुलजार, क्या कहना। ऐ दिल, लाया है बहार अपनों का प्यार, क्या कहना। मिले हम, छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना। कुछ अपने ही तक यूं नहीं, ये है सवाल सबके लिए। जीना है तो जग में जियो बन के मिसाल सबके लिए।